चुनाव में एनडीए के बम्पर जीत भेटलै। ओहिके बाद आब जे छै से शपथ ग्रहण के तैयारी जोर शोर से चलि रहल छै। हम अखन मौजूद छी अपन सहयोगी गौरव मिश्रा के साथ पटना के गांधी मैदान में। गांधी मैदान के गेट नंबर 1 छै और काल्हि 11 बजे मुख्यमंत्री नीतीश कुमार बतौर मुख्यमंत्री, बिहार के बतौर मुख्यमंत्री 10वीं बार शपथ लेता। अब देखियो कि गांधी मैदान के हम कहबै गौरव से एक बेर अंदर जाकर देखावल है। हालांकि अंदर जाके अनुमति अखन भेटल नहीं छै, सुरक्षा चाक चौबंद छै, चाहे वो वीआईपी मूवमेंट होय या पत्रकार के होय, ककरो अखन अंदर जाके अनुमति नहीं छै, कियाकि काल्हि जे छै से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बतौर मुख्य अतिथि एहि शपथ ग्रहण समारोह में शामिल हेथिन। अखन जे छै से जे व्यवस्था में जुटल भाजपा के या एनडीए के जे नेता सब छथिन, सिर्फ हुनका जायके अनुमति छै। ओहिके अलावा जे प्रशासनिक अधिकारी छथिन, चाहे वो पुलिस के प्रशासनिक अधिकारी हेथिन या फिर डीएम ऑफिस के या बाकी जे सुरक्षा व्यवस्था में और बाकी के व्यवस्था में जे जुटल अधिकारी छथिन, सिर्फ हुनका जायके एखन अनुमति छै। काल्हि 11 बजे शपथ ग्रहण समारोह हेतै आ मुख्यमंत्री नीतीश कुमार 10वीं बेर 10म बेर जे छै से शपथ लेता। सुरक्षा व्यवस्था अहाँ देख रहल छी एखने से चाक चौबंद छै और ई पटना के ऐतिहासिक गांधी मैदान पहिल बेर मुख्यमंत्री नीतीश कुमार जे छथि से 3 मार्च 2000 ईस्वी में मुख्यमंत्री के शपथ लेने रहथि, लेकिन ओ सरकार नहीं चलि पेलै, बहुमत नहीं भेटलै आ ओहिके बाद 7 दिन के बाद ओ सरकार खसि पड़लै। ओहिके बाद 2005 में 24 नवंबर के एही गांधी मैदान में मुख्यमंत्री नीतीश कुमार एनडीए के समर्थन से, मतलब एनडीए के पूर्ण बहुमत भेटलै और ओहिके बाद पूर्ण बहुमत प्राप्त कऽ के एनडीए के साथ चुनाव लड़ि कऽ मुख्यमंत्री नीतीश कुमार एही गांधी मैदान में शपथ लेने रहथिन और आब 10वीं बेर जे छै 10म बेर एही गांधी मैदान में ओ शपथ लेथिन। तऽ जेनाकि हम कहलहुँ, सुरक्षा व्यवस्था एकदम चाक चौबंद छै, ककरो एंट्री अखन फिलहाल नहि छै। काल्हि भोरसँ जे छै से चाहे ओ पत्रकार होथि, सामान्य लोग होथि, हुनकर प्रवेश भेटतनि। पूरा पटना जे छै से अहाँके भाजपा और एनडीए के झंडा से एकदम पाटल छै। पूरा पोस्टर हम एक बार देखायब कि रविशंकर प्रसाद के, गौरव एक बार देखबियौ, रविशंकर प्रसाद के ई पोस्टर छै जाहि पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और मुख्यमंत्री नीतीश कुमार के जे फोटो लागल छै। एहन पोस्टर अहाँके अलग अलग नेता के, मतलब अलग अलग नेता क्षेत्र लगाबऽ वाला पोस्टर के। बाकी दू गो चीज पोस्टर में कॉमन छै, पीएम मोदी के पैघ फोटो और हुनका से कनिक छोट फोटो मुख्यमंत्री नीतीश कुमार के। तऽ शपथ ग्रहण के तैयारी जे छै से जोर शोर से चलि रहल छै, सुरक्षा व्यवस्था आर चाक चौबंद कयल जा रहल छै और वर्तमान में एहि समय में अखन जे छै से ककरो एंट्री नहि देल जा रहल छै। प्रधानमंत्री के सेहो मूवमेंट हेतै और जे तरीका से काल्हि भीड़ हेतै ओहियो के देखैत जे छै से सुरक्षा व्यवस्था टाइट केने छै। हम एक बेर फेर कहबै गौरव से कि एक बेर गौरव अहाँ देखबियौ, एतऽसँ देखबियौ एहि कातसँ कि की छै एकर नजारा। और अहाँ देख सकै छियै कि अंदर पूरा व्यवस्था में जुटल छै, चाहे ओ प्रशासन होय चाहे ओ शासन होय, एनडीए के जतेक घटक दल के नेता छथि ओ व्यवस्था में, एनडीए के जतेक घटक दल के नेता छथि ओ ई पूरा व्यवस्था में जुटल छथि। भाजपा के कएटा केंद्रीय नेता जे छथि सेंट्रल में जे पॉलिटिक्स करै छथि ओहो अखन अंदर मैदान में छथि। बाकी कोनो सामान्य कार्यकर्ता के या पत्रकार के या ककरो एंट्री एलाउ नहीं छै। तऽ पटना के गांधी मैदान से ही हमर विशेष रिपोर्ट छलै। आइ भाजपा कार्यालय में सेहो बीजेपी के विधायक दल के बैठक छलै, जेडीयू कार्यालय में जेडीयू विधायक दल के बैठक छलै, लोजपा अपन पहिले विधायक दल के नेता राजू तिवारी के चुनि लेलकै। तऽ ओहिके बाद तमाम चाहे ओ माझी के पार्टी के हम पार्टी जे छै हिंदुस्तानी अवाम मोर्चा, ओकरो विधायक दल के बैठक भऽ गेलै। कुशवाहा, उपेंद्र कुशवाहा के पार्टी राष्ट्रीय लोक मोर्चा के सेहो विधायक दल के बैठक भऽ गेलै। और ई सब विधायक एनडीए के जतेक विधायक छथिन ई सब मुख्यमंत्री नीतीश कुमार के आवास पर एक अने मार्ग पर जे छै से एकजुट भेलखिन आइ साँझमे और सब मिलकर मुख्यमंत्री नीतीश कुमार के विधायक दल के नेता चुनल गेलै। यानी अखन लेटेस्ट अपडेट ई छै कि मुख्यमंत्री के तौर पर नीतीश कुमार शपथ लेता, हुनका साथे सम्राट चौधरी और विजय कुमार सिन्हा एक बार फेर उप मुख्यमंत्री के शपथ लेता। कैबिनेट के रूपरेखा अखन तय नहि भेलैए। गृहमंत्री अमित शाह जखन एथिन, आबेवला हेथिन, साँझके टाइम छै हुनका पहुँचऽके, ओहिके बाद भऽ सकैए कि देर साँझ तक जे छै से वी I P movement पर सेहो हमर नजर अइ कि कोनो पैघ नेता अबै छथिन तऽ हुनकासँ बातचीत करऽके कोशिश करब। फिलहाल अखन नेता सब अन्दरे छथिन, तऽ आइ देर राति तक ई स्पष्ट भऽ पेतै कि नीतीश कैबिनेटमे ककरा ककरा जगह भेटतै। कयास ई लगायल लगायल जा रहल छै कि चूँकि महिलाके बम्पर वोट भेटलैए एन डी ए के, तऽ सम्भवतः महिलाके सेहो एकटा पैघ भागीदारी एहि सरकारमे भेट सकैए। ओहि गांधी मैदानसँ ही हमर विशेष रिपोर्ट छलै। सहयोगी गौरव मिश्राके साथ आशुतोष झा, मिथिला माइक, पटना।